हां गई काल अबौ गेट लगा ली है रात के सवेरे सब साड़ी धर लेली त हम बिसरबी थोड़ी दीदी ला जो ना त देखै छै कथी ले ले हम जाइ छी के मोबाइल में हम कपार फोड़ देबो न त चल जो हमरा लग बोले कि नहीं दो हम कथि नहीं सुन ना कथि भेलो भग छरा बर मरकी वाला। हां हम भगबै तोरा कथि जाय छै जो घरे रे कहै छै जो न घरे हमर दिमाग ने कोना बेटा है बहिन असिया हो भाई आ त बस टीका लगा चल टीका लगवा ली है असिया दे उ असिया त हमर करेजा जुराए काल खुमा केना मारलो को दू फाइट। अरे वो तोर दुश्मन। हां भाई हां हमर दुश्मन भगलु काल छै बियाह शादी कर चल जते अपने घर जे दिन से दिन आ ताई में लड़ाई करे सब दिन। आगे तू झगड़ा करी कि हम झगड़ा करी छियो? हां हां तू बड़ भला आदमी छ तू कहां हमरा कहे मारे छी से उ मारे दू थप्पड़ तू मारे चार थप्पड़ त मारबे करबो आगे केला मारलक काल खुमा हमरा हम ते लागे हम मार मारबू तब हम भाई टीका बनाबू न तने बेटा रे देख न मम्मी कथि कहे काल झगड़ा करते हमर बेटा जते मन तते झगड़ा कर चला टीका लगवा ली आ तू जे लेबे हम से तोरा किन देबो। हम कथु नहीं लेबे जाले ने ओकरा हम मारबै ताले ने हम भाई टीका बनाबे 1 2 3 हम क्रिया खा के कर। सुन हम कथि कहै छी देखि पबनी के दिन में ने झगड़ा नहीं करो होई मार मर्दन नहीं करो होई बुझली है आ तोरा लागे हो के माउस किन के रखने हो मिठाई सब किनने हो ओकरा हाथ के त हम कथु नहीं खाबौ त माउसे सब हाउ छोड़ दही जो अपन घरे तू देखि बोले टीका लगवा लख ना आ तू जे किनबे हम तोरा बाजार जेबो त किन के आनि देबो से लेबे। देखि हम एकेटा बात बुझी छियौ हमरा काल मारलक 2 फाइट आइ हम 4 फाइट मारबौ त भाई टीका बनाबू न त नहीं नहीं जेबी। अहा नहीं कुछो नहीं मानबी नहीं 4 फाइट मार देबी एहन कापुत बेटा कैला देला हमरा चल बदर खसा चल मार लिहे चल नहीं जे कहू मारा देलकौ त हम टीके नहीं लगौ हे आई टीका लगवा ले आई नहीं मारा खसा त काल मार लिहे चल मार लिहे चल जवान पड़ती है चल मार लिहे बदर खसा चल ना एते टीका सब भ जेतै कि नै कनिया है देख ना भेला सब कुछ ओरियान पोरियान हम कथि देखि कोना के था नहीं हसे आए त जे था छलै से हम कइले देलियै एक देखनो से लोग के देख ना आइए आई में कहे कुछो मतरे मखान है पान है सुपारी है टीका है पिठार है आई ऐसे भ जेतै आइ आइ हे हमरा सब के भाई अबै छलै त इहे सब लोग नत लै छलियै त पहिल का जमाना नहीं बुझलियै आइ हे कथि घटला से कहबा त ना त हां केना छ तैसे होतै नहीं अहाँ 11 के फल नहीं आने सकलियै त 5 गो के त फल लाइन दीदी आइ देखो केहन डालिया सुना सुना लगे है आके बड़ चिकन लगे है फलो दे है हां त कथि हमरा नहीं मालूम छल से बुढ़ भगला नाक लगले बुढ़िया के आ एकटा बात तू कहत कते तोहर भाई ल के एता जे एते बड़ाई छिलके न छ तू जरूरी है फल देनाइए मेन है पान मखान त उलाइब देलियै हम। हां पाने मखान से भ जाय है अहाँ बेसी बुझै छियै नै मिठाई नै रसभरी कुछो नै है हे गोर लगै छै हम तोरा से नहीं सकै छी बुझला कि नै अपन घर वाला के कह उ लाइब क देता उ फुरेता ओते हम नै फुरबै छी जे बुढ़िया के दम छल उ कह देबै। आई आई घर वाला के हम केना के कहे पहिले कहियो त अहाँ छी गार्जियन के हमर घर वाला है आई ये हमी जे गार्जियन त केकरा जुत करै छ त केकरा जुत करै छियै कोनो बात रहै त साई से पूछै छ अखनी सामान किनावे खाता अहै छियै गार्जियन त गार्जियन फन्नामा लोकतै आ चुपचाप एक अपना बेटा के सब सामान किन के लावेला बुझलियै हमी कहियै त के कहतै आइ पड़ोसिया के कहि देतै ठीक है धरा ई सब होतै धरा हम कहि दै छियै लाइट हम धरै छी कि नै लाइट दे तबो नी कने लाइट दे तबो नी हे आ नै जाने के तब जेने से कके धरे भाई घर में बुझलियै बुढ़िया टुनकी वाली कहि के एक नंबर के ही रूपचनमा छी रे या छी गई मार की बात कत छी या कथि भेला कत टंडेली मारने फिरे छी आई तोहर बहू के अथी में शक से हंता हम सकबाव नहीं सकबा कथि पेरो कहि देलकू तोरा ओकरा पान मखान सुपारी टीका दीप में तेल बाती क सब कुछ ओरिया के देलियै या ओइसे मन खातिर नहीं ओकरा कहा दुन मिठाई चाही मिठाई बुझले कि नहीं आ फल फूल चाही जाई ना मिठाई केला चाहिए ओकरा बाप के खियते मिठाई से हमरा नहीं था हो से तोरे बहू का था हो तो जाके पूछी गा कथि कथि चाहिए दही ग कथि घर में सब दिना कथि घर ने अते अते सामान कैला अभी कथि है कथि पड़ल है नहीं मालूम हो भोरे से हमरा बोकियाई हो भोरे सोकियाई हो कथि भ गेलै नहीं भ गेलै हमरे पुलटल सब तीन बेटी हमरे पुलटल। तोरा माथा के दुख हो तू बेसी बजने तू जो आराम कर ग। नहीं नहीं मिठाई कल कोलाबा हां ककर मताई रे ते कर दे है ये तो कर दे छ तब हमरे बात सुन पड़ी। हम बुझै छियै तू कतबो करबी नै त तू ओकरा गाड़ी में नहीं फिक्का पड़ जेबे तो तोरा कहै छु तू ओकर काम नहीं कर तू ओकरा से दूरे हट कर कहते नहीं कर देलके तही खातिर कह देत रहै छै दही न दही न पूछी ग तू आब नहीं बात तोर माथा दुखा लगतो फेरो फेरो हमरा ले जाय पर जनकपुर उ त हम बुझै छी हमरा दुखेता ए 103 बेटी के चक्कर में रहब कि नै रसगुल्ला चाहिए न ओकरा। हां त जाय छी घरे पाइ ल ले छी रसगुल्ला हम लाइ छी हल्ला नहीं कर जो हल्ला करै छै त हमरा माथा उड़ लगैया। चल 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 हम एत दुआरे बैठै छी हम नहीं जाब अंगना। तने टुनकी वाले बुढ़ा के हम सब कुछ कर देने सब कुछ ओरिया देने छी आ चौका पार देने है पिठार के चेहरो नहीं देने मुंहिया मुख वाली बुढ़िया नहीं तन बजे में त बड़का बड़का बात बजो बा मताई रे बेटा गे कैला तोरा आई भोगोला भेल छै कथि भेल तोरा आई है कथि ओने फल फूल नहीं रहे आई नहीं मीठा है नहीं कुछ है हमर भाई त भाई के टीका लगा देबै आई त कथि भाई के फल फूल लगा के टीका लगेबी त देबै नहीं हम आई खेबै नहीं बेटा तोरा फल फूल चाही त तू ओना जुन्ना जी का ऐठे छै कैला सोहरदो मुहे कहबी त लाइब देतु ने हे तोरा मतारी के ने हम कतनो चीनी में खोर देबो नहीं तो ये कोने कन्या के बोली तीते लगे है तीत हो त तीत नहीं कहता तीत हो त तीत नहीं कहता तोरा है आई हमरा मार छा खाना दाई मारियो नहीं मार पवनी संग के दिन में हमरा ये पवनी संग के दिन में तोरा हम अगरबत्ती देखेबो अगरबत्ती तू हमर देवता छे ने घर के हम देवता नहीं छिता हम सब दिन का घर रमलीला खाना भजाइए घर ने नहीं मारता ई बसल मुंह एकर भैंस गेली मुंह हमरा के फल फूल लाग देला तो ओकरा मारे कैले लगलिया हमरो जने मुंह लगावे लागल त हमरा मुंह ऊ ऊ करी हमरा मारे छी कहते कि से दुंडा नहीं पवनी दिन के मार खा के एकरा आदत लाग गेल आदत लाग गेल एकरा मार देबो रे बेटा रे गोर लगे छे आ पवनी सनक दिन हर हर घट घट नहीं कर रे ओकर बोलिए ओहन छै जब हम सही जाय छे सास भ के तो तू घर वाला के कैला नहीं सही ओकर बोली ठीक है कहीं जे पान मखान जे है तहि लग कहीं पूजा पाठ कर कहीं त हम देह तोड़ देबे हम सुनला कथि कहल हम आबै छी दूरा पर से जाऊ या साउथ भाग ले दांत कितना दे हमरे किरिया अखनी से तू मार लियो हमरे किरिया भाई शांत भ के घर में रहतू रसगुल्ला खेत रसगुल्ला हाय हाय तू जे हमरा पर दोष दै छ त हमरा ले दोबारा दे त हम तोरा लाइन के देबा टुटकी वाली बुढ़िया के मार किया के दे ले साउथ दिन का बेटी नहीं त पन्नी सन्नी नहीं करे बुझलिए आई साउथ दिन बुढ़िया तू जे हमरा आई के फल फूल के तोर बेटा हमरा मारते चार चोरी के मार त हमरा ले ढौआ रहते त हम तोरा लाइन के देबा हम ही कमाई छी त तोरा से पैसा मांग नहीं सकै छलिए हम त कहलिए जे किन के लाइब देला हमरा किन हमारा लगतै ए भले तू के लगा देला के बेटा के तब तोर बेटा हमरा चार चोरी के मार पर लगा अपन पान मखान सुपारी ठोस ले तू नहीं मतारी बेटा बुझलिए हमने कछुआ पानी तब ने हमरा खटखट कर से ये त तोर भाई त कथि कह द से कह द नहीं कुछ कर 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 आई हमर भाई लेके देसे सामान लेके नहीं के टीका लगा देबे पर अरे सब लग के दो तोर भाई हां तेरे लेके देसे खल्ला उड़िया गेल हमर घर में से आई आय है तू जे कह घर में खलर उड़िया गेलै या हमरा घर छी उ तोहर घर काल के दिन में नहीं हेतौ उ नहीं हमर घर बुझलिए जब अहाँ के बेटा हमरा मारता हमर घर केना कर जाए हम नहीं रहबा घर में बुझलिए जेले हमर भाई है ते तेने हम चल जेबे हम नहीं लगाबे टीका हम नहीं नहीं रे टीका लगा देबे अपन भाई के तोरा घिन मागिन करे के मन छ कि नहीं तो कर जे जे मन छ से कर हम नहीं तोरा कुछो कहब आय गा साउथ दिन बुढ़िया हम गिनिया गिनमी करबे छी के का करै छै हम करबै छियै लोग के काम कराबै के रहै छै त नीक बैठा न बैठा न सार। के हे अर्जुन हा हम छियो तोर सार, गोर लगे छियो। हॉर्न बजे बंद करो ना गाड़ी। ए आने है कते धरफरायल छा, चल ना सार पूरा खानदान धरफरायल है तोहर। अरे बा पूरा खानदान धरफरायल है। जा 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 हो तोरा गाम पहले त तू कैला है ना फुदकै छा, चल ना तू हो चल चल तू हे चल सार, हम अपना से कथी तोरा कहिया, तू घरे जाइते मात्र देखबह। चल कथी हौ चल न चल न सार ई बंद है। तोरा खानदान ने बियाह क के सार हम फंस गेली। सीट बेल्ट लगा ला ले न रे सार ले। गोगन मुंया बुढ़िया रे मुंया बुढ़िया आई जा, तोरा कछु नहीं पारले तू पारे छी कैला आई कथी देखबै छी कि बोल हमर एकर कनिया के भाई के त बोल देखते बोल कि चेहरा पारे हमर साउस आइ साउस दिन कहि के से हमर मन में नहीं छै कनिया, बुझला कि नहीं कैलो ओते तू विवाद करैत रहे छै घर में खड़ा एनी टाइम। अब तोरा गोर बने हमर खराइन कर दै छी आई कहै छी नहीं मारने सुनै छी हम कहै छै शुभ शुभ के अपन भाई एतै टेका छोड़ नहीं पारे पड़ी चल। हम कहै छी त नहीं करबै ठीक नहीं सुनै छी आई हम अपने भाई के खाटी पारे बात भाई अब जोर का भाई त बुढ़िया के ठेका लगबै 100 दिन पे नहीं है हमर भाई त तै खाटी हमरा हे पैसा जकरा भाई रे त उ कथि जानत भाई के रकम। हमरा भाई है लेकिन विदेश में है, बुझल कि ना उ एहन बात नहीं बात कहे। देखो तो दीदी दिने से भोरे से गरी अबे हमरा माई बोले से कहै से सुनै नै एकदम के चिंता त कहला भी के छूट जेते बुढ़े से जुआन भ जेते। तोरा जे जे मन है से से कर, हमरा जे मन है उ से करे। गोर लागे छै माई रे कला गोर के गोर लागे छै ये हम कथि कहै छी तोरा। चल ये एखन के छोड़ दही आ दुनु भाई बहन चल ओते टीका तोरा हम लगा देबै, टीका से नहीं लगाबे बुझली। कत के भाई बहन गई अरे हराम में छै कि तोरा हम ल जाबा। अरे तोरा बाटे में मत मारबे कि कथि आइ देख गर्दन घुमा देबो। देखै छी रे भाई तोरा सामने में हमरा के गर्दन घुमा देबे, चल चल के मार मार लगी सारा दुआ हमरा भाई के सामने में जे हमरा मतार के गरिया छै लेकिन भाई मुहे मुहे सुनलक। देखा सब दिन के तोर मुंह फाटले रह गेल आबू त ढंग से रह। जब बियाह शादी भ गेलो सास ससुर के बात कर, जीजा के हमार बात सुन त उनते तू गरियाबै छी माई के। देखबो जे जे कहल के ओरिया देले से ओरिया देले चौका क देलिए। हां त अपन ई की कहै छै नीक मुंह से बजै है। कथी के कमी रखने है हमर मतार लाभ देल के मखान पान चंदन देखै सब दियोरी सब ओरिया पोरिया के काट देने है आ तब ई नटंकी शुरू केने है। बोल हमरा फल नहीं लाब दे फूल नहीं लाब दे कथी नहीं लाब दे नहीं लाब दिया। हे ई मखान है ना इसे आ ठुस लो के चंदन लगा दे बुझलिए। अरे भाई तो कथी ये मखान खइबे एक टीका लगेबी मत आय। हां त खइबी नहीं जब ओकर विध है त उहे खइबी ना गया। अरे हम आ ओने फल फूल नहीं रहे मिठाई से नहीं रहे। जब हम फल फूल अपने लाइ छी त तू कैला एते टांडम करै छे। पबनियो के दिन में न्यू खोजैत रहे छे झगड़ा करला। कहियो नहीं कहियो नहीं पबनी दिन में नहीं कोनो दिन यहाँ नहीं है जे ई 8 बजे घर पर नहीं खसाबी। हम कथी सोचलिए बौआ अहाँ एबै कि नहीं त मौस कीन के लाबि देबै तजे तजी बना के देते खाय ल खेते। नहीं मुंह से खाना जरूरी नहीं है, दालो भात बना देबी त चल जाय रहते। आ नहीं तोरा बहिन के देखनी छ हमर भाई फल फूल खेते हमर भाई रसगुल्ला खेते हमर भाई खसिए खेते बकरिए खेते तही ला ई छौकायल है दिने से सबके घर में हीरो हर हीरो मचने घर में। हलू ना हमरा गलती हम पर नमतीनी छी पर मुंह के जोर छी आ कत से आयत हमर भाई हमर कोन भाई से आयत आय जे गांव में पसेलुआ। अरे जुड़ पतर खसुआ कहीं के चले सोरी मां केना बुझल तोरा आपको अर्जुन तू कोन खराब बात कह देला अपना बहन के से। देखला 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 मुंह भ गेले। जाओ अहाँ मनाउ हम कन चौका हल हल के क दै छी। मनेते कथी तू बैठा जा तू बैठा ना अब तोरा टीका लगेते वो नानी तोर बहन वो नानी सही मुंह से कहियो सुनबे नहीं केलके। धर हो जीजा सुना ना पहले ढंग से कथी तू सब जब बुझे छो कि एहन है तो कथी करबो हम। तू सब त समझदार छिते छा त भ गेलै ने जोर जबरदस्ती से कनी खुशी खुशी के हां गलती भगलो हमरा से गलती भगलो हम तोरा मार देलियो तै द्वारे हम गलती मानी छी। भगले भगले से कोर फुटा कहि के गलती भ गेलै का अब चल चल के मार मार त पता चल गलती भ मोन नहीं चलो शांति द्वारे मार देलियो। मांस लाइब दबा जाइ छै खसी के मांस लाब कथी कोई हम बाप जिंदगी में खसी के मांस नहीं खैने छी से आय खैना है खैना हम कहां के छी नहीं कोन सलाह हमरा नहीं करा बुझली नहीं चल सोनी बा दीदी रे छोड़ न कथी छोट मोट बात के तूहू पकड़ के धैने रहे छे भूख से पेट गुआ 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 गा करी है भूखले पठेबी भाई के चल जाओ चल कोनो बात नहीं चल आय रे हम तोर कत का दीदी सुसु तोर हम भात खिया दियो आय गोर लगै छ माफ कर दे आ देने सुनता तोहर सास सुने सास हौ लेकिन my दाखिल हो तोहर my दाखिल हो त हमरो my दाखिल भेले ना गे तो तू ओकरा हमरा सामने में गरियबै छली त हमरा नीमन लगतै आ तू जे गरियबै छली त तोरा हम बात नहीं कहबो त my के बात कहबै आ my के कहता केकरो हमरा ओइसे मतलब नहीं बुझली ने त नहीं लगा देबी टीका नहीं लगबै छी हम नहीं कोनो बात जिंदगी में हम नहीं अब कहियो गोर लगै छै my गोर लगै छै जीजा बुझे तोर सार मर गेलो वो तो 9 दिन के बाद 9 केस करा लिया और यार टकला मरवा लिया कहीं के कैला ना बोल अर्जुन नहीं हम सही में हम जाइ छियै नहीं अब अर्जुन के जाइ छ कोनियो दिमाग नहीं छ आइ के केकरा के लगे पबनी केकरा के लगे पबनी ये न सुनो गोर लगे छै काल तू हमरा गायर पर रही लेकिन जा भाई के टीका लगा दे देखो केना गायर छोड़ दे ना केला तू कहै छै छोड़ दे चल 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 रुक रुक अर्जुन रे अर्जुन रुक ना अर्जुन हे हे भाई हे एने सुन कथा हे हमरा से गलती भ गेल हमरा माफ कर दे चल टीका लगा लिहे तब जे हम तोर दीदी नहीं छियौ आय आइ गे कुमार में घर में लड़ाई झगड़ा करी छले त my बाप समझा दे चलू पीटो दे चलू आ यही ल जे गलती करी छी त तोरा के समझौतौ हे रे भाई हे बुढ़िया जोरे झगड़ा करे ना बड़ चिकन लगत रे चल चल तैयो बचते छ नहीं जो जो नहीं, नहीं झगड़ा करवाई दिन से चल टीका लगा लिहे हां तो सुन हां जीजा फोन कर के कहल को कि फेवरी मुंह फाटल लेखा बोली है हां तब साचो के कहै छु दीदी तोर कसम नहीं अब जिंदगी में हम कहियो तोरा ल हे भाई तोर सब खाए के छु आइ दिन से हम कहियो न दुनु के झगड़ा करबी चल चल हां त चल कथि बात कथि बात छी बुझले ने वो कनी अथि ककरा पिरिया घरे है घरे लामा जल्दी हाल देबा दे दे जल्दी जल्दी नीचा मोड़ के रखना अर्जुन कह देली हम हाल देबा हम के खत्म करा आ तब दुनु साथ में चलै छी ला ला कता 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 बड़ दोस्त नया दुकान खोललक मम्मी सब के भेटे सब ल लुक मम्मी लाइटर भेट गेलै ले बा बाहर दै छी हम देखी आइ मम्मी कहे मम्मी एते दिन से कथि कहै छलै या एते दिन से कथि कहै छलै नन मुहिया मुखवाली कहै छलै कथि कहै मन लागल हां नहीं नहीं उहे कहि दे कर न त बैठा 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 टीका आथी बधा चोका बधा कर नहीं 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 बैठ रुक ना कनी हेल हेल के करे टीका धा के तो कतो ओए कनी हाथ फरहर से चलबियौ ना ये चल मुंह मात्र आ के फरहर हा हाथ त लूल हा कथि बजा के बेटा सुन लू खैर जेतै ए कथि देवी देवता है खैर जेतै सार हुआ ला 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 हम मुंह बंद कर दी सार ला कत धरिए मम्मी ओइ में धरी ना हां ओइ में धरा नहीं कत आवा ना ए भाई के बैठबी न पजरा में पजरा में हम केना बैठब आई जाने हो तो एकरा दुनु के देखियो मम्मी कह दियो हमरा से कत चल जाए फिर हमरा पितलो हट तो हम छी फिर जेतो चल भाई बैठने बोला कोन सर भाई एकर अइले बैठ ना छम छम करो किनते सर की छलो करे त किनते देखी आये मम्मी केना करियै आई सब साल बिसर जाइ छै एगो थरिया गायर पड़ी ना गायर एक दूगो गायर पड़ी ना भाई लोटा है लोटा में पानी ल के आब जा चार गो गायर पड़ जा चंदन चंदन लगा दे सब साल बिसर जाइ थरिया थरिया ल ला थरिया ओतै है ए सार अखनी दीदी ओतै से चुप छियो नहीं त होलिया ते न रही त सार खानदानी आदत होलिया आब के ना त सार मने होलिया बेने हमरा ए अबे से खानदान खानदान के नाम नुका दे छियो गे तू चुप ना ओकरा तू कर दे ना घर वाला आले अब घर वाला के पूछते कि हमरा हे देखी बाजू ने मतार बैठल हो मतार मम्मी ये भ गेलै भ गेलै हां देखी कते एनर्जी बढ़ गेलै आबे कर हां आब आब टीका लग टीका लगे देखू तो केना करे मम्मी कहले मल्ला नहीं मल्ला मल्ला फेरो करवा दी ने दुनु के देखू मम्मी कथि बजे हे मांगनी छोरा के आ बेसी बाजू ने कहि देख लोल के दार ने भथि लके हे कनी नीक से चंदन करियो ना उले हाथ हां हाथ गाड़ी कर हाथ गाड़ी कर हे अहाँके भाई हकारी सार के पहिले पिठार लक मुंह पे दे उजर भजत करी का अहाँ के हम गाछ कर का कोई दे मुख ने रे रे सुब सुब के कथि करे ओकर बात छोड़ू ना पानी पड़ा धरिया नहीं पहिले उधर हाथ में लग हाथ में पिठार लग दुनु ये ना कथि होयो लग लगबा ना लगबा रे सार रे पिठार रे सार कर ना रे पांच चोटी ना हां लगबा ना पांच भ गेलै देखो ये गुदी लगे जा बुआ गुदी छुए छौरा के अब कथि करिया ठीक है हां अब पान ध पान एक एक ना पांचू गो पांचू गो पांचू हां पांचू धरा हाथ पर केना के धरै है जाम ढंगी गे जोगे सुपारी धरो पांचू नहीं कोनो लुई ढंग नहीं हां होय ना खान निकाल के दो ना ये मां my अपने से कह दू ना हम के नहीं पागल सार हमर मतार कति सार तोरा दीदी होता भ गेलै जा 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 अब अब जा देखी सब मखान बिझा देलकै आरती करे है हां कनी हमरो देने हम भाई छु जे हमरा कहली कहलियो त छमै गेलै जुग जी हमर भाई अखा हमर भजी है जुग जुग जी हमर अर्जुन भाई आ अमर भजी है अखा हमर भजी है अखा हमर अखा हमर भजी है देखी देखी सार के है टोपी कथि भेलै अच्छा बोले सोनी मा हरा भ गेलै लगा दे रे गई गोर दुखा गेल गई पैर रे हां धर हाथ धुआ धर धर थाली में थाली में धरबी ना धर नहीं में फिर सोने में हाथ में धुआवा ना धुआवा ना पहले हाथ हां आ फेर लगबा पांच बार करऽ पड़े पापा हाय हाय को कहां जल्दी वही देख लही खुशी देख लही यही नहीं देखिया कैले ने खुशी रहते हैं कैले ने खुशी रहते नहीं ले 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 पापा नहीं आवे त कछि करु से के जानी पर हां मम्मी सब साल my सिखा दै छल नत ले ले हां बिसरी ले और ले ले सर अपटन लग तो आई रुकी नहीं जा आ के भोर में अपटन लगा दे छी एक चोटी त लागले बिया भेल त फेर लगा दे छी लगा दे सर कर भ गेलै एक बेर आब आइयो my कते ओइ कहै छी पांच चोटी आ फेर कहै छी भ गेलै हे ई पानी ल के ई पूरा पानी पूरा बहन के देह पर धा धा शुद्ध भ जेता के मुंह पर धा हाथ धुआबा आई हो हां तोरा दांत में एगो चीज मालूम है कथि तोरा दांत में एगो चीज फंसल आ कर होता वाह रे हे केना करे भ गेल मम्मी हां उठ हाथ पकड़ के उठाओ ना अब दीदी हम उठ रहबे जाना कोहबर घर जाना कोहबर घर कोहबर घर में जाना ए मम्मी गोर नहीं लगता है हां लगते गोर लगे खुशी रहो और भाई खुशी सारो के लाग लिया हां लाग लिया ना लाग गेलै न त हां हमरा केना लगबे जो सार लगी अपना नहीं घरे वाली के लाग ले सार ओही में पून भेटतो तोरा दू हम कथि लागो जीजा है ना हां अब मम्मी के लाग माई के त लगबे करबे नहीं ओ कथि हमर भाई के ना बहुते नीक कन्या भेटे बहुते सुंदर आ लेकिन हमरा जी कर नमतीनी नहीं भेटे हमर मम्मी के बहुते माया करे नहीं नहीं कहीं ना हमरे जी कर रहा है हमरा जी कर कहलक ये ना हे बात बड भ गेलै ल जा ताले कुछ नाश्ता पानी दह नाश्ता पानी नहीं खेते अर्जुन भाई हमरा देने चल कह छी खसी के मांस ल के आबू ए खसी तसी नहीं खेते चल अर्जुन जो जो हम सब रे तो त अर्जुन कल के लवका दुकान पर जेबे त ये ना सुन जाय छ त जो लेकिन मौस ल कहियो जो मांस हां ताले प्याज त्याज हम सब सेवा मांस हां खैते नहीं त पूछ जाई ए भाई त पूछिए नहीं तोरा नहीं खेते तब खैते खैते जाओ चल चल भाई रे आ हे ओकरा अर्जुन बहुत स्पीड बाइक खा के तेरे बुझलिए बढ़िया से ल जाइब ये माय हमरा बहुत खुशी लगल हर टीका लगा लेलकै त आई है अखनी जे तोहर भाई रूस पील के चल जैते तब कोन खुशी मिलती है तोरा ओहो दुखी भ के जाय छले हे my कथि कहू हमर बचपने से एहन बोले है एगो बात कहै छी धोखा धोखी से हमरा कोनो डटकार आ जाए त अहाँ जोरे नहीं त केनका बुरा नहीं मानब बुरा मानते तो तू कहिया हमर घर से चल गेल रही तो हम बुरा नहीं मानै छियै ठीक है माय तना छी प्याज काटे किया जा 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 ताले हम ई सब उठा जा आब कथि करी हमर पुतोह मुँह के जोर है आ हमहूँ जे अपन पुतोहुए नहि तऽ भऽ जेबै तऽ हेतै कोनो बात नहीं सिखैत सिखैत अपने सीख जेतै अखनी मुँह जोर है बादमे अस्थिर भऽ जेतै हटा लै छी लहसुनो निकाली हम छील दै छियै।